मधुश्रावणीक दोसर दिनक कथा बिहुला ओ मनसाक कथा। मनसा महादेवक मानस पुत्री छलीह। ओ जनमितहि युवती भऽ गेलीह। नांगट रहलाक कारण हुनक लाजक रक्षा हेतु साँप हुनका देहमे लेपटाय गेल। एहिसँ गौरी अप्रसन्न भऽ गेलीह। तेँ हेतु मनसाकेँ कैलाश त्यागि अन्यत्र जाय पड़लनि। महादेवक कृपासँ आ मृत्युभुवन चलि गेलीह। हुनक इच्छा छल जे लोक हुनक पूजा करय। ओहि समयमे मृत्युलोकमे चन्द्रधर चन्दू नामक एक पैघ सौदागर रहय। पैघक देखाउँस आनो लोक करैत अछि। तेँ मनसाक मोनमे भेल जे पहिले चन्दुए हमर पूजा करय तँ देखा-देखी आनो हमर पूजा करऽ लागत। चन्दू महादेवक परम भक्त छल। ओ महादेव छोड़ि आन देवताक पूजा करब नहि गछलक। ओकर उत्तर छल जे दहिना हाथ महादेवकेँ देने छियनि, बामा हाथे हम अहाँक पूजा कऽ सकैत छी। मनसाकेँ ई नहि जँचलनि। ओ तमसा गेलीह। चन्दूक छओ गोट बेटाकेँ ओ साँप डसबाकऽ मारि देलनि। चन्दूकेँ बुढ़ारीमे पुनः एक बेटा भेल। हुनक टिप्पनि देखि ज्योतिषी कहलक जे इहो बेसी दिन नहि जीताह। हिनका विवाहक दिन कोबरहिमे साँप डसि लेत। चन्दू अत्यन्त दुखी भेलाह। किन्तु साध्य कोन? ओहि बेटाक नाम लक्ष्मीधर बाली लखनदर पड़ल। लक्ष्मीधरकेँ छवे मास भेला पर चन्दू अपन पत्नीक जिद पर एहन कन्यासँ करयबा लय बियाह प्रस्तुत भए गेलाह जकर टिप्पनिमे चिर सोहागिन योग्य छलैक। ओ पहाड़ पर एकटा एहन कोठा बनबौलनि जे सभ दिससँ निमुन्न छलैक। बिजली आ बिढ़नीक पहरा पड़ल जे ओहि परोपट्टामे कोनो साँपकेँ नहि आबऽ देतै। ओहि कोठामे लखनदरक विवाह 12 वर्षक परम सुन्दरी आ सुलक्षणी कन्या बिहुलासँ भेल। जहन ओ कन्याक संग कोहबर करैत रहथि तखने कोनो बाटे एकटा साँप आबि हुनका डसि लेलक। लखनदर तत्काले मरि गेलाह। लोक सभ हुनका संस्कार लेल गंगा कात लय गेल। बिहुला परम सती छलीह। ओहो स्वामीक संग श्मशान घाट चल गेलीह। लोक सभकेँ ओ मुर्दा गाड़ऽ नहि देलखिन। ओ सभकेँ कहलथिन जे हमरा जेना होयत तेना हम हिनका जिआयब। बिहुला केराक थम्ह केर एक नाव बना ओहिमे शवक संग अपनहुँ बैसि गेलीह आ गंगामे नावकेँ भसिया देलनि। लोक सभ बहुत मना केलक, लेकिन जिद्द देखि अन्तमे लोक हुनका अपना भाग्य पर छोड़ि देलक। ओ बिना अन्न-जलक गंगामे मुर्दा संग कइएक दिन तक भसियाइत रहलीह। शवक मांस गलि-गलि खसऽ लागल। केराक थम्भ सड़ि कऽ टूटऽ लागल। भसियाइत-भसियाइत ओ बेढ़ प्रयाग पहुँचल। बिहुला ओतय त्रिवेणी घाट पर एक धोबिनकेँ कपड़ा खीचैत देखलनि। ओकरा संग एक चिलका छलैक। ओ चिलका ओकरा दिक् करैत छलैक। बीच-बीचमे नुआ खीचि लैत छलैक। अन्तमे ओ धोबिन ओकरा जानसँ मारि खीचल साड़ी तरमे झाँपि देलक। फेर जखन कपड़ा खीचल भऽ गेलैक तखन चिलकाकेँ जिआय देलक आ ओकरा काँख तर लय माथ पर नुआक मोटा उठाय घर विदा भेल। बिहुलाकेँ भेलनि जे एहि धोबिनसँ हुनक काज भऽ सकैत छनि। ओ ओहि दिन ओतहि रुकि गेलीह। दोसर दिन जहन धोबिन फेर घाट पर आयल तखन बिहुला अपन सभ हाल ओकरा कहलथिन आ ओकरासँ अपन स्वामीकेँ पुनः जीवित करबामे मदद मँगलखिन। बिहुलाक सुन्दरता, धैर्य आ साहस देखि धोबिनकेँ दया आबि गेल। धोबिन बिहुलाकेँ संग लय इन्द्रक दरबार पहुँचल। ओतय आनो देवता सभ छलाह। बिहुला सभ देवताकेँ अपन वृत्तान्त सुनौलनि आ अपन स्वामीक प्राणदानक भीख मँगलनि। देवतागण बिहुलाक व्यवहार देखि प्रसन्न भऽ गेलाह आ हुनका दया आबि गेल। ओ सभ विषहरा मनसाकेँ बजबौलनि आ चन्दू सौदागरक अपराधकेँ क्षमा कय देबऽ कहलथिन। बिहुलो विषहराक पैर पकड़ि विनती केलनि आ आँचर पसारि कबुला केलनि जे यदि पति सहज हुनकर छबो भैंसुर जीबि उठताह तँ ओ अपन ससुरकेँ मना कऽ पूर्ण समारोहक संग विषहराक पूजा करथि तथा मृत्युभुवनमे हुनक प्रचार करती। विषहर माता प्रसन्न भऽ सभकेँ जीबि जेबाक वरदान दऽ देलनि। महाराज लक्ष्मीधर सहित सातो भाइकेँ यमपुरीसँ बाहर करबाक आज्ञा देलनि। सातो भाइकेँ नव शरीर दय बिहुलाक संग लगा देल गेल। चन्दू सौदागर बेटाक शवसँ मरणासन्न भए गेल छलाह। देखनिहारके अभावमे धनो बीत बहा गेलनि। अकस्मात सातो बेटाक संग पुतोहुकेँ आयल देखि आनन्द विभोर भऽ गेलाह। हुलसि कऽ सातो बेटा आ पुतोहुकेँ गऽर लगाओल। बिहुलासँ सभ हाल बुझि हुनका आशीर्वादसँ ओत-प्रोत कय देलनि। खूब धूम-धामसँ विषहराक पूजा कयलनि। सभकेँ हकार आ निमंत्रण देल। विषहराक महिमाक गुणगान हुनक पूजाक प्रचार कयल गेल। अनेको स्थान पर हुनक मंदिर बनाओल गेल। ओहि दिनसँ मृत्यु भुवनमे विषहराक पूजा होबय लागल। गाम-गाममे हुनक गहबर बनल आ लोक सभ ढोल बजाय भीख मांगि विषहराक गीत गाबि पूजा करब प्रारंभ केलक। विषहराक कथा। कद्रू नामक स्त्री सँ कश्यप मुनि केँ 1000 साप सन्तान भेल आ ओ सम्पूर्ण संसार मे पसरि गेल। ओ सब बड़ उत्पाती छल। लोक सब केँ डसय लागल। लोक अनधुन मरय लागल। ई देखि ब्रह्मा चिन्तित भेलाह जे यदि साँप एना करत त हमर सृष्टिये समाप्त भ जायत। ब्रह्मा कश्यप मुनि केँ एकरा सँ त्राणक उपाय करय कहलथिन। कश्यप मुनि साँपक विष झाड़बाक मंत्र बनाओल। ओ मनसँ तपस्या कय विषहराक सृष्टि कयल, तेँ ओ मनसा देवी कहाओल। किछु पैघ भेला पर ओ महादेव लग कैलाश चलि गेलीह। ओतय बहुत तपस्या केला पर महादेव प्रसन्न भऽ हुनका ज्ञान आ मंत्र देलनि आ पुष्कर क्षेत्र जा कऽ तपस्या करबाक सुझाव देलनि। ओतय 3 युग धरि श्रीकृष्णक तपस्या केला पर ओ सिद्ध भऽ गेलीह। एतय ओ सिद्ध योगिनी कहाओल। एखन तक हुनक विवाह नहि भेल छल। तपस्या सँ हुनक देह सुखा कऽ जीर्ण भऽ गेल तऽ हुनक नाम जरत्कारु पड़ि गेल। तखन हुनका जरत्कारुए नामक बूढ़ तपस्वी ब्राह्मण सँ विवाह भेलनि। ताहि सँ हुनका आस्तिक नामक पुत्र भेलनि। राजा जनमेजयक प्रसिद्ध सर्प यज्ञ मे अनेक सर्प मरल, किन्तु सब साँप केँ आस्तिक मुनि अपन प्रभाव सँ बचा लेलनि। अखाड़क संक्रांति सँ नाग पंचमी धरि विषहराक पूजा पसीझक पात पर होइत अछि। विषहरा पूजा कयला सँ लोक के धन्य ध्यानक वृद्धि होइत छैक आ साँपक डर नहि रहैत छैक। 12 मास सँ विषहरि विख्यात छथि। जगत गौरी, मनसा, जरत्कारु, वैष्णवी, सिद्धयोगिनी, नागेश्वरी, शैवी, जरत्कारु प्रिया, नाग भगिनी, आस्तिक माता विषहरा आ महाज्ञानयुता। ई 12 नाम लैत रहला सँ लोक के अपना आ ओकर संतान के सर्प दंशक भय नहि रहि जाइत छैक। ई 12 नाम पढ़ला सँ साँप भागि जाइत अछि। मंगला गौरीक कथा। श्रुतिकीर्ति नामक एक राजा छलाह। हुनका बेटा नहि छल। ओ एहि लेल चिन्तित रहैत छलाह। अंत मे भगवतीक आराधना केनाइ शुरू केलनि। भगवती प्रसन्न भऽ हुनका वरदान मांगऽ कहलखिन। राजा नमस्तक भऽ कहलनि, हे माता, अहाँक दया सँ हमरा कोनो चीजक कमी नहि अछि, मात्र एक पुत्र छोड़ि। यदि अहाँ हमरा सँ प्रसन्न छी तऽ हमरा एकटा पुत्र दिअ। भगवती बजली, हे सेवक, तोरा सँ हम अत्यंत प्रसन्न छी, किन्तु तोरा भाग मे बेटा नहि लिखल छह। तथापि हम तोरा बेटा देबह। यदि सर्वगुणी बेटा लेबह तऽ ओ 16 वर्ष जीतह आ यदि चिरंजीवी बेटा लेबह तऽ महामूर्ख होयतह। आब कह केहन बेटा लेबह। भगवतीक बात राजा के सोच मे धऽ देलक। ओ रानी सँ विचार कयलाक उपरांत सर्वगुणी बेटाक वरदान मंगलनि। भगवती हुनका आदेश देलनि, हमर मंदिरक द्वारि पर जे आमक गाछ छैक ताहि मे एकटा आम तोड़ि कऽ अपन पत्नी के खुआ दहक। लगले गर्भ हुनका रहि जेतनि। राजा खुशी खुशी रानी के भगवती के आदेशानुसार खुऔलनि। रानी के गर्भ रहल। समय पर हुनक कोखि सँ सुन्दर बालकक जन्म भेल। ओकर नाम राजा चिरायु राखल। समय बीतऽ लागल। भगवती के कथा अनुसार राजकुमार पढ़ि लिखि सम्पूर्ण गुणवान भेला। माय बाप अरिजन परिजन सबके अपन व्यवहार सँ प्रसन्न राखऽ लगला। देखते देखते राजकुमार के 16 वर्ष आबि गेल। राजा के चिंता बढ़ि गेल। बेटा के मृत्यु अपने सोझा मे कोना देखता। आब राजा राजकुमार के अपन सार के सुपुर्द कऽ देल आ कहल जे अहाँ हिनका काशी लऽ जाउ। जाबेत जीबैत ताबेत हिनका सुख सुविधाक पूर्ण ध्यान राखब। मरणोपरांत हिनका राजकुमारक योग्य सम्मान सहित मणिकंडिका पर दाह संस्कार क्रिया कर्म कऽ घुरि आयब। माम भागिन काशीक रास्ता मे जाइत जाइत आनंद नगर पहुँचला। ओतय वीरसेन नामक राजा राज करैत छलाह। हुनका मंगला गौरी नामक एक सुन्दर आ सुलक्षणी कन्या रहथिन। हुनकर विवाह आइए राति होयबा लेल छलनि। राजकुमारी फुलबाड़ी मे सखी सभक संग गौरी पूजा हेतु फूल लोढ़ैत छलीह। गप्पे सप्पे मे कोनो सखी तमसा कऽ राजकुमारी के रानी कहि देलक। दोसर सखी सब एहि पर ओकरा खूब फज्झति केलक जे एहन शुभ दिन मे एहन अशुभ बात ओ राजकुमारी के किया कहलक। किन्तु राजकुमारी कहि उठली, दूर एकरा रानी कहने कि हम विधवा भऽ सकैत छी। हमरा कुल मे तऽ आइ धरि केओ राँड़ नहि भेल अछि। हमरा ओतऽ तऽ सब केओ गौरी के तेना कऽ गोहरौने रहैत छी जे विधवा होयब असंभव। वरन् हमरा हाथक अक्षत जाहि बरक माथ पर पड़ि जेतैक तऽ ओ यदि अल्पायु रहत तऽ गौरी कृपा सँ चिरायु भऽ जायत। संजोगक बात जे चिरायु मामाक संग ओहि फुलबाड़ी मे ठहरल छलाह। राजकुमारी के गप हुनका दुनू गोटे के कान मे पड़ल। मामाजी सोचलनि, यदि एहि राजकुमारी संग हुनक भागिनक विवाह भऽ जायत तऽ अल्पायु रहैत चिरायु भऽ सकैत छथि। संजोग एहन जे राजकुमारीक विवाह ब्राह्मीक देशक राजा दृढ़ वर्माक बेटा सुकेतु वर्मा सँ होयब निश्चित छल। बड़ बरियाती साँझ खन ओहि फुलबाड़ी मे डेरा खसौलक। सुकेतु वर्मा परम कुरूप, मूर्ख आ बहिर छलाह। बरक बाप पित्ती विचारलनि जे एहन कुरूप मूर्ख यदि मड़बा पर जाय तऽ कन्या बला बर के घुमा देत, तेँ हेतु कोनो सुन्दर बर के लय मड़बा पर जेबाक चाही। विवाहक बाद मारि पीट कऽ ओकरा भगा देब आ सुकेत के कोबर मे पैसा देबनि। ताबेत बरियाती सभक नजरि सुन्दर भव्य चिरायु पर पड़ल। ओ सब भरि राति लेल मामा सँ चिरायुक याचना कयलक। मामा तऽ मने मन ई चाहिते छलाह। ऊपर सँ थोड़े काल नाकर नुकर केलनि, पुनः अनुमति दऽ देलनि। आब बरियाती लोकनि सुकेत के डेरा पर छोड़ि मंगनीक बर चिरायुक संग लय विवाहक स्थल पर पहुँचला। शुभ शुभ कऽ सब कार्य सम्पन्न भेल। गौरी शंकरक प्रतिमाक समक्ष सिन्दूर दान भेल। बर चिरायु मंगला गौरीक संग कोबर मे सुतलाह। आइए राति चिरायु के 16 वर्ष पुरि गेलनि। निशा राति मे काल गहुमनक रूप धऽ कोबरा घर पैसि गेल। राजकुमारी के ताबत नींद नहि आयल छलनि। ओ भयंकर गहुमन के देखि भयभीत भऽ गेलीह, किन्तु साहस कऽ भरि बाटी दूध साँपक आगू मे बढ़ा देलनि आ प्रार्थना कयल जे नागराज हुनक पति के प्राण नहि लेथि, वरन् हुनका चिरंजीवी बना देथि तऽ आजीवन ओ नागराजक पूजा करती आ व्रत रखती। साँप राजकुमारीक गोहारि मानि गेल। ओ दूध पीबि ओतहि राखल पुरहर मे पैसि गेल। राजकुमारी तुरन्त अपन केचुआ आंगी खोलि पुरहरक मुँह बान्हि देलनि। ताबत चिरायुक नींद टुटलनि आ राजकुमारी सँ किछु खयबाक लेल मँगलनि। हुनका बड़ भूख लागि गेल छलनि। कन्या अपन माय सँ खीर आ लड्डू आनि हुनकर भूख के तृप्त कयल। वर के हाथ धो काल हुनका आंगुर सँ पंचरत्न औंठी खसि पड़लनि जे कन्या अपन आंगुर मे पहिरि लेलनि। वर पान सुपारी खा पुनः सुति रहलाह। बाद मे जखन राजकुमारी साँप बला पुरहर के फेकऽ गेलीह तऽ देखलनि जे साँपक स्थान पर एक गोट रत्नहार चकचका रहल अछि। ओ ओहि हार के अपन गर्दन मे पहिरि लेलनि। भोर भेला पर माम चिरायु के वापस लय गेलथिन आ बरियाती सबके सुकेतु के कोबर मे पैसाबऽ चाहलक। राजकुमारी मंगला गौरी ई कहि हुनका रोकि देलनि जे ओ हुनकर पति नहि छथि। हुनक विवाह आन ककरो संग भेल छल। वर पक्ष बला सब अड़लाह आ सबूत मँगलनि। मंगला गौरी कहलनि जे राति मे हुनका संग एक औंठी आ एक हार भेटल छल। वर बाजथि जे ओ सब केहन छल आ राति मे ओ की सब केलनि आ हुनका सँ की सब गप्प केलनि। सुकेतु एको बातक उत्तर नहि दऽ सकलाह। अन्त मे हारि मानि वर पक्ष बला चलि गेल। राजा भीमसेन जखन सब चक्रचालि बुझलनि तखन स्तम्भित रहि गेलाह। राजा राजकुमारीक असली वर के चिन्है लेल हुनक बास कोठा पर देलनि। ओतय एक चीक लगाय देल गेल जतय सँ ओ कन्या लोक सब के देखैत रहतीह। राजाक धारणा छल, असली वर अपन बियाही स्त्री के खोजऽ मे कहियो ने कहियो अवश्य आओत, तखन राजकुमारी हुनका चिन्हि जयथिन। अन्ततः सएह भेल। चिरायु अपन मामक संग काशी, प्रयाग, विन्ध्याचल आदि होइत एक वर्षक बाद ओतय एलाह। देखैत देरी राजकुमारी चिचिया उठली जे वैह हुनक वर जाइत छथिन, वैह हुनक प्राणनाथ जाइत छथि। वीरसेन दुनू माम भागिन के कोठा पर बजाओल। राजकुमार राजकुमारीक प्रत्येक प्रश्नक उत्तर ठीक-ठाक देल। राजा आनन्दित भऽ अपन सर कुटुम्ब के बजा पूर्ण धूमधाम सँ विवाहक उत्सव मनाय वर कन्या के नाना प्रकारक आभूषण, हाथी, घोड़ा, सर सिपाही संग लगाय विदा कयलनि। चिरायु सब सामान लऽ कन्या सहित अपन राजधानी पहुँचलाह। राजा रानी जखन सुनलनि जे हुनकर बेटा पुतहु आबि रहल छथि तऽ पहिने विश्वासे नहि होइन, कारण चिरायु के मुइला तऽ आब वर्ष पुरय बला अछि। लेकिन जखन बुझलनि जे बात सत्य अछि तऽ आनन्दक पारावार नहि रहल। ता बेटा पुतहु आगू आबि राजा रानी के प्रणाम कयलनि। पुतहु मंगला गौरी के सासु भरि पाँज कऽ कोरा मे बैसौलनि। मंगला गौरी हुनका अपन नैहर मे गौरी पूजाक रिवाज तथा कोना हुनकर अनुकंपा सँ सब कियो सतत सोहागिन रहैत छनि से कथा कहि सुनौलनि। तेँ गौरी आ नागक पूजा सधवाक जीवन मे बड़ महत्व अछि। धन्यवाद।